अरे रे चिंटू आ ए मेरे राजा ए चिंटू आ। हां दुनिया कत्तो से कत्तो पहुंच गेल। हमहू तोरा जापान नेपाल से भल, लेकिन तोहर ई बकरी पर पॉलिश देना नहीं छुटलो। ई बकरी के तू आम नहीं बुझी बुझल, अगला पगला सब भविष्य बता देते। कत्ते के तू चिपकेली आई ककर माथा पर मुर्गा कटली। ज्यादा पैसो भेनाइ ने आइ काल्हि काल भऽ जाइ छै, समझ नहि आबि रहल छै हमरा नसीब में की लिखल छै। परेशान परेशान कर्जदार तऽ ई तऽ उ लेनहार देनहार। हम सोचै छी कते दिनसँ कि कोनो बाबासँ हाथ देखाबी या कोनो सँ, लेकिन सुनने छलियै कि फल्लाँ गाँवमे भविष्य देखावला एगो बकरी रहै छै, ओ भविष्य बताबै छै। चलल जाय एक बेर, कनि अगर मिल गेलै तऽ ठीके छै। ए सुन न रे, आइ जे मुर्गा एतो न ताहिमे से देखि ली। हां एकरा हम सपोर्ट करबो, सपोर्ट करबो। एकरा हम ओ रेट में बेच के तोरा देखा देबो। हम हमहू सपोर्ट करबो। देखी न, चल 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 भाग तू सब, देखी हमर खेला। देखी न आवाज नहीं। चिंटू तोहर हम सपोर्ट करबो बुझलही। 10-20% कथी कैली। हां आई पार्टी ए पार्टी दे ने पहले बेच तो दे तोरा। हम तोहर हम अपन टैलेंट हमहू तोरा सपोर्ट करबो मेरा राजा बुझली। एकरा हम बादाम खुएलिए, छोहारा खुएलिए, की की खुआ के सिखलिए त भविष्य बतबै छै। तोरो भविष्य बता देतियै। ए ओना त बजबे बौक बकरी छौ। यौ कियो छियौ सरकार? देखी देखी मुर्गा के फोन आबि गेलो ना। यौ कियो छियौ? कहीं ना भाई, बजा ले साल। ए के छी? अरे हम छी। आओ अबै छौ रे भाई, ओरिया के बैसी ने साला। की समाचार यौ? ठीक छै ठीक छै। की बात के कहू? देखी बकरी के, ई बकरी आदमी के भविष्य बतबै छै, भविष्य। और हमर नाम अहाँ के केनो केनो के भविष्य बता दै छै ई। अच्छा की जिंदगी में कोनो क्लेम होय त ई बकरी के अयो सरकार बताबै छै। एक मिनट कनि फोन करब। हेलो, हां कतऽ छी? भविष्य बताबै छै प्रवीण मां। ई बकरी त की कहियो बाप रे, चांदो पर ढूंढबी न ई बकरी के त नहीं भेट। कहलहुँ हां हमारा कनि साइड में हम कहलहुँ। हां कहियो। कि सुनने छलियै एहि जगह एकटा बकरी जे छै, बहुत बढ़िया बकरी छै आ भविष्य बतबऽ वाला बकरी छै। ओ हमर दोस्ते के छी सरकार। सुनू ने सुनू ने अयो, पर आइ काल्हि टेंशन बढ़ि गेलै बुझलियै। हमरा इर्द गिर्द खतरा मंडरायल रहैया। अच्छा तऽ हम चाहै छी कि बकरी छै, जानवर छै, ठीक छै, आ ओ अगर भविष्य बतबै छै तऽ ओकरा लऽ कऽ आ हम अपन भविष्य ओकरासँ जानि सकै छी। तऽ अगर हमरा खतरा होइयो वाला रहतै ने, पता लागि जेतै ने, तऽ कनि हम सचेत रहब। ओ तऽ छै, ओ छै, ओ बेचतै। ओ हम अहाँके देखबै, हम कोशिश करबै बुझलियै, कोशिश करू बेचा देबै। आ ओरिया कऽ अहाँके चलू ने, हमरा से छी ना, हमर दोस्ते छी, गप सप देबै। ले मुरै खेबी। ठीक छै। ए चिंटू लियो देखी ने की कियो सर? बढ़िया ने? बहुत बढ़िया। इएह भेला है ई चिंटू भेला जे हमर दोस्त छै, हिनके छियै। हमरा तऽ चिन्हबे करै छी, अहाँके नहि चिन्है छी? नाम तऽ सुनने हेबै ने? जान ने पहचान की कहै छै तकर मेहमान। चलू कोनो बात नहि। कनि ई बकरी जे छै ने ई भविष्य बतबै छै। चिंटू हां अरे ई कनि वएह। अच्छा अहाँके परेशानी है कोनो? की परेशानी है? लेकिन हम हाँ परेशानी तऽ यऽ, अगर बेच नहि सकै छी एकरा? बेचबे किया नहि बेचबे? अच्छा ई एक एक बात कहू, भविष्य सही में बतबै छै? एकदम देखबै। नहि हाथ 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 केना देखै छै? हाथ देखै नहि छै ई। अहाँ खड़ा हेबै ने तऽ अहाँ देख कऽ बता देब। अच्छा देखने बता कनि बतबैयौ तऽ। मई के बाद कोन महीना आबै छै? कहलकै ना? हाँ मई तऽ कहलकै आबै छै ना। हाँ जून से पहले कोन महीना आबै छै? अरे बाप रे बाप, तऽ कमाल भऽ गेलै यौ, कमाल भऽ गेलै भाई, कमाल भऽ गेलै यार। चलैयो आ अहाँके अथियो तऽ कहत कथी से बुझल अछि? अहाँके देह में बीस ताकत तऽ कहि देत my और तुम में के बकरी है। कहत अपना द। हां हां कहियो तऽ कहियो तऽ। हमरा में और एकरा में और तोरा में बकरी के छै? आरो तोरी के। अयो ई तऽ गजब के बकरी अछि महाराज। यौ कते कते दिन से एकरा पोसै में जे एते मेहनत केने छियै, एते तऽ लोक अपन बहुओ के नहि सेवा करै छै तते करै छियै। देखियौ तऽ बात तऽ अहाँके लैके या कि नहि से कहू ने। एक मिनट मालिक, एक मिनट। हम सही कहब जे कहब बात तऽ अहाँके बिल्कुल सही है। तऽ जेना लागै छै कि जे बकरी बी ए पास छै। बी आचार्य के लेके। अच्छा आचार्य आचार्य हाँ अच्छा अच्छा हाँ हाँ। तऽ कोनो बात नहीं, सुनू ना अहाँ कोनो तरह गोटी फिट करू आ ई बकरी हमरा चाही तऽ चाही। भेट जायत अहाँके एक्स्ट्रा मीट मुर्गा माछ मुर्गा किछो खाइ लए तारी दारू पिए लए अहाँके चाही तऽ मिल जायत, टेंशन नहीं लिअ। लेकिन ई बकरी हमरा चाही तऽ चाही, झटका लगा कऽ झटका लगा कऽ दऽ देब। चलू बात करू बात करू हाँ बात करू। चिंटू दऽ दियौ की केना हाँ 10,000 रुपया बात ना हम जाके दऽ दियौ छोड़ ना सुनी ना अहाँके पहिले सुनू एकर हम पहिले रूल रेगुलेशन बताबू। कथी रूल रेगुलेशन बताबू तऽ की छै कनि लेनाइ लेनाइ बहुत जरूरी छै। एक थारी का किशमिश खायत। किशमिश आ कोनो बात नहीं, किशमिश छहोरा आलू के पकौड़ा किछो खाए, हमरा पास कोनो पैसा के कमी छै। अरे खिएबै कोनो दिक्कत नहीं। हाँ देखियौ किशमिश वाला बात कहि देलहुँ। दोसर नंबर ई दारूओ पिए छै। अच्छा एक बात बताबू, दारू पिए छै ठीक छै, लेकिन दारू अगर पिए छै तऽ कोन ब्रांडी के पिए छै? किया तऽ देखियौ बिहार में दारू बंद छै तऽ हमरा नेपाल से या फिर यूपी से या हरियाणा दिल्ली से मंगवा पड़तै, तऽ कोन ब्रांडेड एकरा सूट करै छै सेहो बता दियौ। ब्रांडी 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 एक बेर कहू, एक बेर अहाँके हम लऽ गेलहुँ एकरा अपना घर पर, एकरा निमंत्रण देने रही हमर लड़का के छठियार। अच्छा अन्ने रहौ अहाँके बियाह भऽ गेल अहाँके? महाराजा भेल नंबर 1 एगो ब्रांड नंबर 1 वाला आनने रहियै। 10,000 रुपया दियौ फाइनल। अहाँ से बात करू हम कनी देखै छी एगो अहाँके 10,000 रुपया दियौ फाइनल। संगी छथिन हाँ आबि गेलखिन। हम बात बहुत भऽ गेल छलै। एक बार सुनू ना एगो एगो एक बात। हाँ हाँ तऽ नहीं नहीं देखियौ हाँ कहियौ। नहा देलियन शैम्पू से, शैम्पू से नहा देलियन। अहाँ कते कहलियै कते कहलियै? ठीक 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 कते कहलियै? 10,000। तुम्हारा सर एक मिनट एक मिनट एक मिनट समय दिअ। हमरा लग टाइम नहीं है ज्यादा ज्यादा लैके है तो लिअ नहीं तऽ हम जाइ छी। 10,000 कहि रहल छै। हाँ पैसा के लेल तऽ नहि कोनो दिक्कत। एहिमे अहाँके कते पैसा? अहाँ 10% 10% तऽ 1,000 अहाँके। हाँ यानी 11,000 भेलै। हाँ सही ना? हाँ ओकरा से एक कम करा दै छी 9 ओकरा दऽ देबै। ए दूध नहि दूबै। ए सुनू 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 जब हमरा बकरी चाही। अरे भाई छूट ए सुनू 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 यो बजाबू बजाबू हुनका बजाबू बजाबू हुनका बजाबू। अरे चिंटू आ तऽ सार के बकरी तऽ हम लए कर रहबै। लेट कर रहल छी। चिपका देबी दिन ठीक छै? हां पाइले। हां चल पैसा दऽ दियौ। रिटर्निंग नहि हेतै से कहि दी, कोनो अथी नहि छै। ना ना कोनो नहीं, हमरा ई बकरी कोई हाल में चाहिए तो चाहिए। एकदम भऽ गेल आ नहीं रिटर्न वापस लिए हुए माल वापस नहीं, कोई दिक्कत नहीं। ठीक छै दऽ दियौ। आब तऽ तू हमर गुलाम भेले आ हमरा चिन्ह ले, हम तोहर मालिक छियौ ठीक छौ? आ जेना जेना कहबौ तेना तेना करिहें ठीक छौ? चिन्ह ले हमरा ठीक छौ? आ कनिको बदमाशी केले तऽ कुटी कुटी काटि कऽ बूटी बूटी बाँटि देबौ, दारू तारू मंगा कऽ सब खा पी कऽ हजम कऽ देबौ बुझलही? हड्डियो नहि बचतौ ठीक छौ? हमर करे जा चल ठीक ने? चल बेटा चल आ चल। मुर्गा बना देलियै भाई पैसा तो यार गेलो गेलो की सब करबी जब आई ते पार्टी सुन पर धरे लो 200 टका के लेल बकरी के 10 रुपया दाम नहीं बचत एकरा। पार्टनर मजा आबि गेलै दऽ काइ देबै। सुन न हां चलै छी आइ। सुन न लॉन्ग ड्राइव घुमाए तऽ कचरी बनै छै, चलबही? चल ने कचरीए खा गा कचरी आ तारी। आ my के कहबै ई कुकुर काटि लेलकै बकरी के भाई चल मरि गेलै। दुनू दा 2 किलो 2 किलो सार मौस लए कऽ चलि जायब कहबै जे देखियौ ओकर चल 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 रे कचरियो ठंडा भऽ जेतै। चल चल।